हिलाओ हिलाओ चेला हिलाओ। हवा लागि रहल यऽ। बाबा गोर लगै छी। खुशी रहो भीतर से। खुश रहो बच्ची, खुश रहो, हरियर पियर रहो, फुलाइत रहो, क्या दिक्कत है बच्ची? हम फुला ले छियै बाबा। तब कौन हाय चीज का दिक्कत? बाबा के हम क्यों न मर। एक मिनट बंद करो, क्योंकि पूरा पूरा सप्लाई हवा आ रहा है इधर। क्या प्रॉब्लम बच्ची? बाबा खोच लग जाएगा बच्ची, कम है भाई, कम ना है। हमरा नहीं खोच लगा वाला छी। क्या दिक्कत है बच्ची, समस्या क्या है? बाबा अहाँ ओतऽ तऽ लोक समस्ये लऽ के अबै छै। थोड़ा और इधर आके बैठिए बच्ची। यहाँ बाबा के दरबार में कोई शंका मत कीजिए बच्ची, नहीं तो बाबा को लघु शंका लगे। बाबा बात एहन छी ने कि हमरा दहेजुआ महीष हमरा नैहरा से भेटल छै। हाँ। तऽ उ साले साले जे बच्चा दै छै ने, हाँ, तऽ पारिये खाली दै छै। बड़ा शौक यऽ कि जेना हमरा साले साले 4टा 5टा बेटा भेलै तहिना हमरा महीषो के खाली परे होइतियै। हाँ, किछु एहन करियौ बाबा कि हमर महीष पारी छोड़ के पारा धोचिया बियाई। बच्ची आपका कैसा सोच है? अरे जब भैंसी पारी देता है तो खुशी का बात है ना। अरे वो 1 साल 2 साल 2.5 साल में दूसरा बच्चा देगा, दूध देगा, ए? पियोगे, मस्त रहोगे। क्या पारा लेके क्या करोगे बच्ची? देखियो जहिया सब महीष अलै हमरा नैहरा से, हमरा साले साले 5टा बेटा भेलै, आ ओहि घोचिया के साले साले कहै छै हमरा से पाछू बच्चा देलकै तऽ 4टा बेटिए भेलै ये पारी। हमरा चाही जेना हमरा 5टा बेटा ये तेना हमरा महीषो के हमरा पारा चाही। पारा? हाँ। पारा चाहिए आपको? हाँ। अरे पारा चाहिए तो कहीं से खरीद लो, उस बेचारी को क्यों बोलती हो पारा देने के लिए जब वो पारी दे रही है तो? बाबा बहुत दूर दूर तक अहाँ के नाम सुन लिया। हाँ? जे अहाँ महीष के, बकरी के, घोड़ा के, गधा के, सब। गधा के नहीं, गधा छोड़ के बात करो, क्योंकि गधा से मुझे एलर्जी है। खूर मार देले रहे कहियो की? ऐसा लात मारा था पिछवाड़ा में, अखाड़ा में जाके गिरे थे। रहे? भाई बच्ची। हाँ। अरे उसको क्या गो लात होता है? 5टा। डॉट लवर लवर 4 गो होता है, और पिछला वाला लात से मारा था, दर्द अभी ले ताजा है। देखू हम आके दर्द पर कहै छी जे आके जखम पर मलहम लगाबे के बदले हम आके घावे कुरेद देली। सॉरी, कोई बात नहीं, गलती कोई से बात मिस्टेक तऽ ककरो भऽ जाइ छै। Don't very बच्ची, don't very. ओना नहीं करू बाबू। हाँ। बोलिए बोलिए हाँ, बोलिए आगे बोलिए। चैन दियौ ना बाबा, बड़ बड़ नाम सुनले छी अहाँके जे अहाँ भलाई करै छी। हमरा महीष धोचिया खाली पारी छोड़ के पारा बियाय लागे। पारा ही भी आएगा, पारा ही भी आएगा बच्ची। हाँ। ये मैं जो दे रहा हूँ, हाँ बाबा। वो ले जाओ और उसको जो है ना, हाँ। ताजा ताजा हरियर घास में खिला के दे के उसको कछ भी करा देना। हाँ, बाबा, घास तो मौका देबे करै छी धोचिया के, ई घास रख लिया। घास? ये घास नहीं है। हाँ। ये हरोद का बांस है। हाँ। जब तक ये खाएगा नहीं तब तक पारा भी आएगा नहीं। भी आएगा नहीं, समझदार है। हाँ? ठीक है बाबा, बड़ा आशा लेके आयल छले। ई लबरा जका करे चोर बाजार से आनले छियै। चोर बाजार से नहीं है। हाँ। ये बच्चा समझदार है, अकल का कच्चा है, धीरे धीरे गोर लगे छी बाबा। खुश रहो। अगर हमर महीष अगर पारा भी आयलक तो ई पारा के ला के अहाँ के एक बार खुर लगवा दे, कियाकि अहीं के देल पारा रहतै ना। हाँ, जाओ बच्ची, जाओ। ठीक जाओ, छै। घूम जाओ। बाय। जाओ ना। बाय बाबा। बाबा का अरमान जा गया है। हाँ बाबा। यहाँ आके डुलाओ, सलामों में खोचा देगा क्या? नहीं बाबा, इधर आओ, डुलाओ। बाबा का एकदम संतुलन बिगड़ गया है, बिगड़ गया है। हाँ बाबा, कहीं टुनकी वाला न कमाए के न खटाए के, खाली मतलब घर में घुसल रहै छै, एकदम ढूस रगड़ा करैत रहै छै। हैं? प्रणाम बाबा। टुनकी वाला त खुश रहो, खुश रहो। भर भर दिन लड़ाई करैत रहैया हाँ हमरा बाबा, से। ई के 24 है? घंटा। यहाँ से बड़ बसी। एक मिनट। बड़ बजै छियै। क्या हुआ बाछी? बाबा की कहिए न टाटी वाला है जावला न कमाए के न खटाए के, खाली भर भर थरिया ठूसै तोरा के। बाप कहाँ दे? बाप दे कमा के? बाप ना, कोन? तोहे दै छै, हमर बाप नै दैया। त तोरा बाप की कथी हो? करै छै? आ तोरा my देहो मोटा खिया मोटा के के सबटा? साँझ भेल रहै छै खा खा के। माँ आबै कते देखै छी? ए, चुप! लाले को ए, चुप, बस। क्या प्रॉब्लम है? चल यहाँ के मछली बेच रहा है बाबा के सामने। भाई जी कमा के देलियै एकरा, आ तब कह के हमरा कमा के नहीं दे है। एक मिनट, एक मिनट। हाँ पूछिए निकाल से की दिक्कत? क्लियर बताओ दिक्कत क्या है? हाँ पूछिए। बाबा की कहै छी, भर दिना न नून न तेल कुछो घर में जोड़ के दैया, कुछो न ला के दैया, आबै ओने सब पी खा के। नहीं, आ भर बाबा। हमरा पर देन दे ना ना दे ना। सुनो बेहुदा बोले में तनिको बेहुरा शर्म खम्बा। लागै छै। तुम इसको गाली देगा रे बाबा गाली मत दे कहियो बाबा, हमरा बिखे बिखे गाड़ी दैया ई टुटकी और मड़की वाला। क्या चाहते हो आखिर? तुम दोनों बाबा के आश्रम में आए हो, किस लिए आए हो, ये बताओ हमको। हमको लेकर आए, पूछ इनसे पूछिए पहले। बाबा, क्या हमे चलते अइली है जहाँ हमरा शांत कर दियो, घर में बहुत करकराहट होइ छै बाबा। करकराहट होता है? बड़ गाड़ी दैया बाबा। गाड़ी दैया। बाबा, आहा, की नाम भेल अहाँके? हमरा मंगली। मंगली? हाँ बाबा। तोहर की नाम भेलो रो सार? हमर बुधना। बुधना बउआ, बुधना। हाँ बाबा। ई हर हर खाट खाट जे करबे है तो घर में कलेश बांटो बच्चा। तू शांत रह, तू एकदम शांत रह। हमरा तू चाहे छा कि तोहर घर बसो, तू चाहे छा कि तू आबाद रहबे, तो चुपचाप रह। मंत्र तोरा दै छियौ, तू कनी काल के लेल साइलेंट भऽ जेबे, तोहर दुख दर्द हम हेर लेबो। बच्ची। हाँ बाबा। तुम शांत रहो, तुम्हारा दुख मैं हरेगा। बाबा, अहाँ तऽ इतना सुन्दर लगै छी जे सनिए लीवन से बढ़िया लगै। अहाँ लग बच्चा। हाँ बाबा। बच्चा, तुमको मैं मंत्र मारता हूँ, तुम थोड़ा देर के लिए शांत रहोगे, दूसरे दुनिया में चले जाओगे, खो जाओगे। ठीक बा। जब तक मैं तुम्हारा दुख दर्द सब हर लूंगा। मेरे को वो कमी पकड़ लिया हूं मैं कि आखिर किस लिए तुम्हारे घर में झगड़ा होता है। ठीक से। चलो। हाँ बाबा। तुम इस बच्चा का आंख बंद करो और कान बंद करो, मैं कृपा इधर करता हूँ। ठीक है, करो। बच्ची, क्या मैं तुमको पसंद हूँ? हाँ बाबा, बहुत पसंद है। इतना हती जे अमिताभ बच्चन से भी फेल है। ओए ओए ओए। बाबा, फेल लगै छै। अरे बाप रे, आज तक जो भी मेरे को बोला है काला कलूटा बोला है, लेकिन आप हो। के कहलक बाबा? हाँ? काला कलूठा। हाँ। हमरा तऽ अहाँ दिल में धस गेल है। अरे बाप, चिंता मत करो। खबर खबर करैत रहिए दिल बाबा। चिंता मत करो, मैं तुमको ले जाऊंगा राजधानी पकड़ के और दिल्ली में बसूंगा, एक डेरा लूंगा, वहीं पर तुम्हारे साथ ठीक है तपस्या करूंगा। हाँ बाबा, चल। चले चल। क्या? ई टाटी वाला के लोग नहीं रहम बाबा, चलो। आओ बच्ची। चलिए बाबा। कम है हर बच्ची, कम है। Darling, love you, love you darling. बाबा कतऽ गेलै? बाबा राजधानी पकड़ के गेल। आ हमर कनिया? तोर कनिया बाबे साथे गेल। गबो गबो, कतऽ गेलै हम बड़ है? हमर बौ कतऽ गेलो? आ गबो गबो। गेलो बाबा के साथ। बाबा जो के बाबा के पास। खोज गा बाबा बाबा के के छोड़े कतऽ गेली? बाबा के लऽ के गए। बौ गे बौ, हमरा छोड़ देली गे बौ, तोरा बिना केना जीवो गे बौ गे बौ। चल दियो, हम बाबा के खोज तू। रस केना गए, हम बौ के बिना केना जीवे गए? ओ भगवान, ओ विधाता, केना जीवे हो?